की छन छन है ये जो मांगतियै तऽ ठीक छलै, ई थपड़ी तऽ हमहूँ मांगि लितियै। सबसँ पहिले सम्पूर्ण समस्त अतिथिगण संगहि संस्कार मिथिला फाउंडेशन के सदस्यगण पदाधिकारीगण के कोटिशः आभार व्यक्त करऽ चाहबनि कि एतेक पैघ मंच पर हमरा बजौलनि, ई मौका देलनि। और सब गोटे आबि गेल छियै, जे आबि गेल छियै हुनको प्रणाम करै छी, आ जे नहि आयल छियै हुनको प्रणाम करै छी। आ भऽ सकै तऽ फोन से कहि देबै ने। आ नहि, जतेक जुअनका भाइ छथि हुनका प्रणाम करै छियनि, इम्हर दाइ माइ भौजी बैसल छथि हुनको प्रणाम करै छियनि, बुढ़िया दाइ बैसल छथि हुनको प्रणाम करै छियनि, आ भूतपूर्व नवयुवक सबके सेहो प्रणाम करै छियनि। खास कऽ कऽ परम आदरणीय गुरुजी श्री धर्मानंद जी ई अखनो कहै छथिन जे हम जुआने छी, ताहि दुआरे हिनके लेल कहलहुँ भूतपूर्व नौजवान छथिन, हिनको प्रणाम करै छियनि आ संगे सब गोटेके प्रणाम करै छियनि। और एकटा निवेदन अछि कि जे आदमी जोड़ीमे आयल छी ओ बिसरि जाउ जे संगे छथि, नहि तऽ प्रोग्रामके आनंद नहि आयत। बड़ा तकलीफ हमहूँ छी ओहिमे सँ, लेकिन असगरे एलहुँ हँ, बड्ड जिद करै छली हेँ, लेकिन नहि, कारण मोने नहि लगितै ने। तऽ जे गोटे संगे आयल छी हुनकासँ आग्रह करब कि हुनका बिसरि जइयौन जे ओहो संगमे छथि। अतेक दिन धियापुतासँ सुनैत एलहुँ कि औरत पर अत्याचार भऽ रहल छै, औरत पर अत्याचार भऽ रहल छै, लेकिन हम कहऽ चाहब जे मर्दो पर अत्याचार भऽ रहल छै, मर्द पर सेहो अत्याचार भऽ रहल छै। कहबै कोना? रामायण भेलै सीता के कारण, महाभारत भेलै द्रौपदी के कारण, ज्यादा हंसू नहीं, यह हंसी के चक्कर में तो महाभारत भेल छै। नहीं, रामायण भेलै माँ सीता के कारण और महाभारत भेलै द्रौपदी के कारण। ओहिमे मारल गेल छै पुरुष, औरत नहि। मारल गेल छै पुरुष, औरत नहि। यह अत्याचार नहि भेलै? भेलै कि नहि? क्यों गोटे कहियो नहि भेलै? भेलै। आब एतै देख लियौ ने, इम्हर से एहि कात से लियौ, एहि पाती से लियौ, एकोटा के देखा दियौ जे सबके साड़ी एके रंग, दुइयो टा के साड़ी एक रंग होनि, नहि भऽ सकैया। हमर उज्जर सर देखियौ, ओहो कुर्ता पहिरने छथि, ओहो कुर्ता पहिरने छथि, ओहो उज्जर, एक रंगा मजबूरी छै, की करबै, औरत पर अत्याचार होइते रहै छै। लेकिन ओहिसँ पहिले बहुत रास बात बतिया के हमरा सबके आब आमंत्रित करऽ चाहब गीतनाद के दुनिया में परम आदरणीय श्री उदय नारायण झा जी के मंच पर हार्दिक स्वागत। हम चाहब एक बेर झमटगर थपड़ी से हुनकर स्वागत करबाक।